बुढ़िया तऽ एक नंबर के छै, एक नंबर के छै, एकदम के घातक नहीं बुढ़िया छै। तोहर साड़ी या खींच देबो काल तू कभी हमर खेला थारियो धो धो। ई बुढ़िया के तऽ कहियो नीक नहि है। सास के तऽ माल तऽ मालिश करबी तऽ कतौ ने लाज हेतो। ओकर ओकर नहि बना गेलियै बहुरिया छै हम। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। लाल लाल मरचा हरियर हरियर तोड़ै छियै आ कनियाके कहबै खूब नीकसँ एकदम चटपटी बनबै लए, एकदम खूब झलगर मलगरसँ एकदम करूसँ सिसबा सिसबा खेबै सबगोटा बैठ कऽ। भए जेतै। एते खीरो तोड़लियै, एते मरचाइ तोड़लियै, आब जाइ छियै बनेबै खूब नीकसँ, कहबै पुतोहुके बनबै लए। मैया हमर केहन छै, अपन कपड़ा पसारि ने, हमर कपड़ा छोड़ि दै छै। हम छियै कि ओकर सब कपड़ा हम पसारि पसारि दै छियै। एहनो कहीं होइ छै लट तेरीके। तब रिस उठैत रहै छै कि बहुरिया सब, तब कहै छै कि बहुरिया सबके खींच दऽ लड़ै छै। इएह सब इएह भेदभाव से हम माय जकाँ मानै छियै। ई जे सब जे छै हमरा पुतोहुए जकाँ करै छै। मोन दौड़ैत रहै छै दस तेरीके। देखी अपन साड़ीके केहन छटका कऽ करना छै। कहबै तऽ ककरा कहियै हम? देखी ओतऽ फेकल रही, फेकल रहै साइडमे अपन साड़ी। आइके बाद हम कहियो हाथो नहि लगबै साड़ीके। हँ हँ, फेंक देलियौ। तोहर दादी हमर साड़ी नहि फेंक दै छौ से तू दादीके ठेकेदार छी? आँय, तऽ किया ना बाजै छी? हँ, मैं दादी को पोता हूँ। ए, दादी का पोता हूँ। गै, दादी का पोता तू बने। जे हमर साड़ी ओतऽ के फेंक गेली से डर भेल रह? हाँ, कथी लए डर हेतै? अहाँके फेंक नहि देलहुँ, साइडमे राखि देलहुँ। हमर साड़ी सुखाइ छियै, नहि देखै छियै? हमर मन कनि खराब रहै मैया। अहाँ खींच दैतियै तऽ अहाँके कथी हेतियै? हाथ हाथ दुखा दैतियै अहाँके। हमे खींचबै केना कऽ? तोहर साड़ी या खींच देबो काल तू कभी हमर खेला थारियो धो तै खातिर नहि धो। आरो तोर के हम अहाँके खेला थारी नहि धोबै छियै मैया। आय मैया, बाप रे, आय तऽ अहाँ बड़का गप कहि देलियै, बहुते बड़का गप कहि देलियै। हम अहाँके सब काम करि दै छी। आँय, लत्ता कपड़ा खाना से लेके पीना बना के खुआ के थारी मजबा के। आँय, और हमरा जे एकटा काम करे खातिर हमरा दुनिया दारी आदि आबै छै हमरा। आ सास के तऽ मालिश करबी तऽ कतौ ने लाज हेतो, आ पुतोह के जे जेबै करै लए, थारी धोबै लए, बर्तन माजै लए, तऽ लोग की कहतै? हेतै ना। देखै लए फल्लाँ के हमरो पुतोह के दिन आबै छै, बर्तन हमरो करै दिन आबै छै। छै। अहूँके जेना साड़ी कपड़ा फेकल रहतै ना फेक। कोनो कानूनमे नहि लिखल छै, बुझलियै, कि पुतोहके सेवा कि साउसके सेवा करे करे पड़ै छै कहिके। तऽ पुतोह ने तऽ साउसके सेवा करै छै ने, तऽ पुतोहोके सेवा करे पड़ै छै साउसके बीमार होइ छै तऽ। आँय, कोन कागजमे लिखल छै नहि सेवा करे पड़ै छै? जाहि दिना जब पुतोहके उठैके व्यवस्था नहि हेतै, भात खाइके अथी नहि हेतै, ताहि दिना साउस उठा कऽ कोरामे के ले। ओ अवस्था ने हमरा अखनी अखनी हमर उमेर देख कऽ ओ अवस्था हमर दिनमे नहि आबैवला छै, बुझलियै? अहाँके जिन्दगीमे तऽ लागै छै दसो बार चलि आयत। कोनो से हाथ उठबै छै बुढ़िया मर जा, सूरज के हाथ उठबै छी। हम किया उठेबै? अहीं उठबैत हेबै कि हमर पुतहुआ मरि जाय। सब सामनेमे कहलियै, जहिया मरे वाले हेबै तहिया तोरा उठेबो। आँय, कहलियै कि नहि कहलियै? हम अहाँ जकाँ ने हमर नियत नहि छै, बुझलियै? तोरा लेकिन जकाँ अहाँके हमरा नियत मे नहि की छै अथी। अहाँके नियत मे की भरल यऽ, कुटि कुटि कऽ सब पता चलि रहल छै हमरा। हमरा सब हम कथी देख के रहल किछो छी। तऽ हम सब देखै छियै जे हमर पुतोह बड़ नीक से रहै छै, बड़ बड़ अथी नीक से करै छै, बड़ा एला। आब हमरा से कहियो काम के उम्मीद नहि करब, बुझलियै? नहि सब कए अपने दिअ। करब, सब अपने करब सब। बाप रे बाप, जहिया से हम दुरागमन करके आयल छियै तहिया से अहाँके एको दिन खाना बनबे देलू? से हम घर के बनेबै नहि, घर के कथी कोनो लए? एकटा तिले चूड़ी काटी कुछो छुबे देलू अहाँके? हमरा आँय? हम की नहि करके आनलियै देलू तऽ अहाँके? कथी लए? हमरा नहि आनलियै छुबे के देखै देलहुँ नौकर नहि तऽ। बना के आनलियै, बहुरिया छी हम। पुतोह कर के बड़ा आनलियै तऽ एलै। घरमे अहाँ तऽ हम जमा तऽ कऽ आब चारिटा दो। नौकर राखि लेबै। मारि के दो कि मारि के गारि दो, के दो कि चारिटा दो। भुखले राखो ले पुतोह के। राखू। अहाँके ने भावना खराब यऽ, बुझलियै? हम अहाँके काममे डरसँ नहि करै छियै, हम अपन शौकसँ करै छियै, कियाकि हम अहाँके पुतहु छी, बुझलियै? अहाँ नहि नहि हमरा डरसँ नहि राखि सकै छी। हम चाहबै तऽ काल्हिसँ अहाँ कुछो नहि करि देबै। की करबै अहाँ हमरा? हमे कथी करि तोरा सकबै? लाठियो नहि लै लए लाठियो देबै, नहि ले, नहि करै पट्ठियो लए नहि ले। देबै। तोरो छै दुइटा बेटा, तोरो ओहि एक दिनमे देखतै किया। बाप रे बाप, देखी बुढ़िया के, देखी चाल ढाल। हम जे तऽ बुढ़िया तऽ मरैत रहै छी, आह आह करैत रहै छी। कोइ आबै छै करि देला? हमे आबै छै करि देला? आँय, आबै छै तोर बेटी करि देला? आबै छै कोइ करि देला? पड़ोसी आबै हमर छै? नहि आबै आँय? छै तो- करि दै छियौ, कम से कम ओकरो तऽ गुण गाब, कनियो गुण कहै गाब। छियौ तू हमरा, हम एते तक कहै छियौ तू हमर किछो नहि कर, हमरा लगमे मरियो जेबै तऽ तू नहि जइहे। किया काम काज छोड़ि दै छियै? किया हम पुतौआ पानि छोड़िए दिया? दै छियै। किया पुतौआ खाना कि दिया? सुतले किया पुतौआ रहै ई बना छियै। दिया, ऊ बना दिया, किया कहैत रहै छियै? नहि जेबौ आइ के कहै बाद लए। फुटानी नहि झाड़ू हमरा अगाड़ी, नहि कहि देलहुँ जेबौ अहाँके। कहै लए, को ठीक है बेर ने? नहि। आइ अहाँके रंग रूप देख लेलहुँ, हम- हमरा रंग रूप देख लिअ। आइ के बाद नहि अहाँ हमरा चिन्है छियै, नहि हम अहाँके चिन्है छियै। हँ। जो नहि चिन्है छै। चलो जाओ जाओ। बार बार हम अहाँके कहने छियै कि हमरा अहाँ बेटी जेना राखू, हम अहाँके माय जेना मारबै, लेकिन नहि, अहाँ तऽ दूधके धुला बिल्कुले नहि छै, अहाँ तऽ पूरा की छियै की छियै नाला के कीड़ा तोरा जकाँ। तऽ कहै दूधो से बेस्तर जकाँ के हम या दूर। हाँ जो न त्याग न जो। हाँ। चलो भाई। हले चल चल, नहीं दुईटा कपड़ा हाँ, छना। जो, तोर हम नहि बेटा, रुक, सुनने दुईटा बजाइयो। कपड़ा छना। आइ के बाद सुन लिअ मैया, आइ के बाद हमर कपड़ा एकोटा नहीं छुआ, हम कह दै नहि छियै देबै अहाँके। छू। आ नहाय के बाद अहाँ ने अपन साड़ी राखब, नहि एकोटा जूठ के बर्तन होना चाहिए, हम कह देलियै। जो आइ अपने नहि आप पका के तोरा, खायब, हाँ, हम अपने अपने पका खायब, खेबै, अपने जो सब तोरा चीज नहि करब, देबौ, हमरा तऽ कोनो उम्मीद नहि करब। जाओ भागू एतऽ से। जते मारै छै तते कपार पर चढ़ै छै। देखी एकरा पोता सबके कटु नहि धोए दै छै हमर साउस के साउस, हमर चुतियनी साउस तब तेरी के। बेटा रे, की करै छी रे? बितबा निकल, दिमाग खराब, तू दिमाग नहि खराब कर, हमरा दिमाग खराब छै हमर। जो गो बाबू, गो बाबू, हम तऽ कहिया अहिना छै। ई तऽ बुढ़िया तऽ एक नम्बरके छै, एकदम नम्बरके घातक नहि बुढ़िया छै। बाप रे बाप, मनमे 10 रङ्गके बात खेलाइ दै छै बुढ़िया। देखी नीक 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 खाना पका कऽ दै छियै खाय लए, नीक नीक सामान सब दै छियै, कोइ पुतहु मानतै कहै के? देखी बुढ़ियाके चालि ढाल। आइके बाद बुढ़ियाके एकटा काम नहि करि देबै हम। भए गेलै, हमरो चित्तसँ उतरि गेलै बुढ़िया हमर। बक जुआन, ई बुढ़ियाके तऽ कहियो नीक नहि हइ, तू इएह जान सब चीज। जो घर जो, तू घर जो, हम आबै छियौ। जो ले डोल लए कऽ जो, तू घर जो, हम आबै छियौ। जो देखलियै अहाँ केहन जमाना छै? बाप रे बाप, बूढ़ पुरान से तऽ मुँह नहि लग। देखै छियै अहाँ सब, भलाइके जमाना नहि छै। ई सोचके लागी हम 12 बजे रातिके उठिके हम आँय सब काम करि दै छलियै, जे कहितै से पका दै छलियै। 12 बजे 2 बजे राति से नहि बुझै छलियै हम। आ ई सोच हमरा नहि चिन्हलकै। आँय, 2 घंटा लेट की उठि गेलियै हम? देखियौ हमर कपड़ा तपड़ा एना छोड़ि देलकै। कोइ बात नहि, सब लगा तऽ धोबि देला नहि, कहलियै हम खाली पखारि दैतियै, राखि दैतियै। कोइ करे आप ला न माय ला न बाप ला, छोड़ि दऽ। आ की कहै छियै हम, लाइक करऽ, सब्सक्राइब करऽ, कमेंट करऽ। एहन एहन ने एहन सबसँ बचिके।